अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। गौरी बनाबऽके विधि दै छी, से सुनू। गौर बनाबऽके लेल सबसँ पहिले सफरी लायब, सफरीके रङ्गि देबै, ढेउर देबै, पोति देबै, राखब। ओ देखियौ, माटिएके सफरीमे गौरी बनै छै। जे गौरी बनेथिन सोहागिन, हुनका खोँइछ देबनि। हुनका आब तऽ लोक साड़ी दै छै, आब नहि साड़ी छै तऽ लोक खोँइछ हुनका देतनि। 5टा हरदिके छोटो छोटो टुकड़ी आ दूभि लाबि कऽ तखन सिलौटके साफसँ धो कऽ मिक्सीमे पीसब नहि। हरदिके जे सोचबै मिक्सीमे पीस लेब, नहि, सिलौटपर पिसाइ छै। हरदिके पीस लेबथिन, गौरीके गीत हेतनि। ओहिसँ पहिले गोसाउनि ब्रह्मक गीत हेतनि, चाहे कनिआँके जेतनि तऽ, चाहे बेटीके हेतनि तऽ। गोसाउनि ब्रह्मके गीत भेलाके बादमे गौरी गीत सभसँ पहिले हेतनि। गौरी गीत हेतनि, कनिआँके माथमे तेल पड़तनि, सिन्दूर पड़तनि, 5टा सोहागिनके सिन्दूर तेल पड़तनि आ गौरीके जे बनेथिन ओ हरदि पिसथिन चुप्पे चुप्पे आ आँचरके तरमे झाँपिकऽ आ गोले गोले कऽ कऽ गौरी, नहि तऽ 4टा, 2टा एहि कात, 2टा एहि कात कऽ कऽ लोक बनेलक। झाँपले झाँपले बना कऽ आ तब झाँपि कऽ गौरीके अराधि कऽ धऽ देलक ओहि नवका सरबामे। पीयर कपड़ासँ झाँपू या लाल कपड़ासँ झाँपू, झाँपि कऽ धऽ देब, लेकिन चुप्पे हरदि पीसब आ चुप्पे गौरी बनायब। जे सोचबै जे हम बाजि कऽ बनायब, से नहि। तकर बादमे पाबनिके गीत हेतनि, विषहारा गीत हेतनि, नचारी हैत, कनिआँके माथमे तेल पड़त। एक दिन पहिले माथ मीरऽ पड़ै छै। केओ गोटा, जे गोटा व्रत करब, से एक दिन पहिले माथ मीरब, ओहि दिन नहि माथ मीरब। अपने सबके बार बार कहि रहल छी। तऽ ई गौरी बनाबऽके विधि देलहुँ हँ। नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय जय मिथिला, जय मातादी।